खूब चिचियाइ, हमर भाय खूब चिचियाइ। उपवास प्रार्थनाके दिन रहै, परमेश्वरके वचन सुनलकै आओर परमेश्वर हमरा भाय आओरके सबके बचा लेलकै। सब दीदी भैयाके जय मसीह। हमर नाम है रासो मुखिया, हमर नैहरा है सिरहा और हमर ससुरा है काशीपुर। हमर भाई बहुते समस्यामे रहै, कैलाकि तऽ हम अपना भाईके चलते नहि, हमरा भाईके बहुते मन खराब भऽ गेलै। हमर भाईके विदेशमे पठेने रहै और हमर भाईके विदेशमे खूब भूत खेलाइ, खूब भूत खेलाइ और खूब कानै आ ओहि कहै आब हम नहि जीबौ, हम नहि जीबौ, से हम अयबौ माय, अयबौ दीदी, से कहै। तऽ कहलकै से या बहुत शैतान बहुते हरान केलकै, बहुते हरान केलकै। आओर हमरा भाइके से फेरसँ शैतान कथी केलकै तऽ लेलकै, ओ लऽ जाइके सिरहा तऽ ओ लऽ गेलै चौहरबा, फेर केना कऽ घुरि कऽ फेर सिरहा अयलै। आओर अबिते मात्र की भेलै तऽ ओ एकटा भूतके मन्दिर हइ, देवीके मन्दिर, ओहि मन्दिरमे जाकऽ पहिले गेलै, सामान सब फेक देलकै ओन्ने आ मन्दिरमे गेलै। मन्दिरमे एतेक खेल अयलै, एतेक खेल अयलै, पूरा मन्दिरमे खदिया कोटि देलकै। कोइ ओहि मन्दिरमे लात नहि दिअ जाइ हइ, कोइ हुलकी नहि मारऽ जाइ, जे हुए अथी ओहि मन्दिरमे जाइ हइ तऽ ओ ठामे मरि जाइ हइ। ताहि मन्दिरमे जाकऽ हमर भाय खूब खेलाइ आओर खूब जेहने तेहने खूब कतऽ कतऽ डाइनके कतऽ कथी सबके पूराके नामे कहै। तब लोकसब तऽ खिसिया जेतै, ओना कऽ सब गोरा कहै मार पीट, आ एकरा तऽ रहै शैतान लागल, खूब अथी होइ आओर खूब कानी। हमसब घरे घरे अनलकै, घर अनलकै तऽ हमर भाय खाइ लए दियै नहि हमरा भायके खाना, तऽ ई खानाके पहिले उड़ा दै, चुटकी लऽ कऽ उड़ा दै आओर खाना तब खाइ, तऽ ओकरा देहमे लगबे नहि करै। तऽ हमर भौजाइ कहतै कते से अहाँ अपना भायके हाथ अपना हाथ हाथ पकड़ू तब हम जे अहाँके भायके हाथ पकड़ब, नहि तऽ हम नहि पकड़ब अहाँके भायके हाथ, कैलाकि अहाँके भायके हाथ पकड़ै छी नहि तऽ हमर देह बलू खून चूसि लैए। तऽ हम कहलियै ठीके हइ, तू नहि पकड़बै हमरा भायके हाथ नहि तऽ हम अपनेसँ पकड़बै। हम अपना भायके हाथ पकड़ियै आ हमर भाय तब खाना खाय। ओहुना होइते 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 बहुते डौआ खर्च भऽ गेलै, कतऽ कतऽ जाकऽ बहुते खर्च भऽ गेलै पैसा, कमती लाख रुपैआ तक लए खर्चा भऽ गेलै। मन कोन मन्दिरमे कोन मस्जिदमे नहि गेलै होइत आओर नहि ठीक भेलै हमरा भायके। तऽ हम कि नहि, हम काशीपुर हमर ससुरा हइ, हमरा जयनाथ भैया हइ यादव, ओ हमरा एक अथी सुनेलकै, गेलै गाँवमे दबाइ करऽ नहि डॉक्टर हइ तऽ गेलै तऽ हमरा बोलेलकै से काकी एनियौ तऽ एक अहाँके से एकटा सुसमाचार दै छी। तऽ हम से ओहि लए बैठ कऽ आ सुनली। ओ भैया हमरा परमेश्वरके बारेमे बहुते बढ़िआँ बात कहलक। हम अपना पतिके कहलियै से चलू हम जयबै, कतऽ हइ चर्च, हम अपना भायके लागी जे करऽ पड़तै हम तैयार छी, हम कहलियै। तऽ हम से अयली, अयली नहि तऽ शनिके गेली चर्चमे, चर्चमे गेली तब परमेश्वरके बारेमे बहुत बढ़िआँ सुनली वचन सब आ तब गेली घरे। तब कहलियै से एकरा अपना पतिके कहलियै से हम अपना भायके ओहि लए जेबै, हमर भाय मरे, हमर भाय सब भाय मरि जायत, 3 गो भाय है हमरा, हमर भाय सब मरि जायत। तऽ कहलकै ठीके अहाँ जाउ। हमरा सर रहै टैक्स देने, एतेटा टैक्स, तऽ हम से दऽ आ 2 हफ्ता आयल रही चर्चमे। तब गेली हम अपना नैहरामे सुसमाचार सुनाबऽ, अपना भाय सबके कहली तऽ हमर भाय सब जकरा देहमे भूत लगै से भाय हमरा कहै तू जे देवताके मानै छै तकरा मान गऽ, मगर हम नहि मानबौ तोरा, हम जाहि भगवानके मानै छी तकरे मानबै। आओर घरमे एते टा मूर्ति आओर बना बना कऽ धयने हबऽ आ ओकरे पूजै हबऽ आ हम खूब कनै छी। तऽ गेली, गेली नहि तऽ साँझ नहि ओ टैक्स से ओकरा सिरमामे धऽ देली, सिरहानामे धऽ देली नहि तऽ रातिमे ओ सुतल, सुतल तऽ ओकरा से नहि बुझायल किछो, शैतान सब नहि अबर गबर से ओकरा देहमे नहि गेल। तब बिहान भोरे उठल तऽ कहै कथी से अपना परिवारके से उठ तऽ, तऽ कहलकै कथी से आइ बोलू भूत आओर नहि हरान कयलक, नहि दाँत कटलक कतहु, रोजके दाँत कटै छलै हमरा भाय सबके हमरा भौजाइ सबके, से कतहु नहि हरान कयलक, नहि दाँत कटलक। तऽ कहलकै से अहाँके दीदी एगो सनेस लऽ कऽ आयल गऽ से अहाँ सुनबै? तऽ कहलकै सुनबै की? तऽ कहलकै से देखू ने अहाँके दीदी नहि से सिरमामे से अहाँके सनेस धऽ देने। तऽ हमर भाय उनटा कऽ तकै आ जब पढ़लकै नहि कि हटा देलकै, कहलकै हटा हटा हटा, हमरा कहै हटा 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 से कहै। तब तब हम नहि हटेलियै, टैक्स से रखने रहियै, सिरहानामे धयने रहियै आओर घरमे बैठ कऽ खूब कानि कऽ प्रार्थना केलियै कि हे परमेश्वर आइ अहाँ नहि हमरा भायके बचेबै नहि तऽ हमर सब भाय मरि जेतै, 3 गो भाय हमर तीनू भाय मरि जेतै, हमर बाप मरि गेलै जवानेमे, हमर भाइयो मरि जेतै, परमेश्वर अहाँ बचा लू हमरा भाय सबके। मगर परमेश्वरके दया भेलै, हम 3 दिन रहलियै, 3 दिन परमेश्वर लग कनलियै आओर हम अपना पतिके बोलेलियै से आउ अहाँ आ फिर से अहूँ कहबै एकरा तऽ ओ बातके बुझतै। तबो नहि हमर भाय बुझै, साफे नहि बुझै। तऽ हम 3 दिनके बाद नहि ओ जे 3 दिन प्रार्थना केलियै, हम घरे एलियै फेर घरे प्रार्थना करै छी कि हे परमेश्वर, हमरा भाय सबके जे अहाँ बोला लू पिताजी, हमरा भाय सबके बचा लू। तऽ परमेश्वरके दया अनुग्रह भेलै, हमरा भाय सबके बोलेलकै। फेर दोसरा जब शनि एतै, शुक्रके उपास प्रार्थना रहै, ओतै रहै चर धनुषापर, तऽ हमर भायके बोलेलियै, अयलै तऽ ओ से उपास प्रार्थनाके दिन रहै, परमेश्वरके वचन सुनलकै आओर बहुत बढ़िआँसँ ओकरा ठीक भेलै। आओर ओहिके बाद ने फेरसँ चर ओतऽ गेलै सिरहा, तऽ सिरहा एगो चर्च, एगो चर्च एहि लए केलकै आ एगो सिरहामे भेटलै चर्च। तऽ ओ ओकरा परमेश्वर ओकरा कथी केलकै? तऽ चर्च कऽ कऽ गेलै घरे, तऽ ओकरा पेशाबके द्वारा पत्थर निकललै पेटमे सँ। शैतान ओकरा पत्थर रहै बना देने पेट, पेशाबके द्वारा निकललै। तऽ खूब चिचियाइ हमर भाय, खूब चिचियाइ। तऽ अपन छोटका भायके हल्ला केलकै, महेशके। तऽ कहलकै से अबै छी रुक। आओर पत्थर परमेश्वर केना कऽ ओकरा निकालि देलकै, परमेश्वरके हम धन्यवाद दै छियै। आओर परमेश्वर अखनी तक हमरा पूरा घरानाके, हमर पूरा परिवार है, हमर भाय है, महेश भाय है, हम महेशके बहिन दीदी छियै, आओर हमरा दूटा भाय आरो तीन भाय छियै हम, आ बहिनमे अकेले छी हम। भायके लागि कहियै कते नहि करऽ पड़तै हमरा, तब जेबै हम भायके लागि। मगर परमेश्वर दया केलकै, हम भायके लागि बहुते कनलियै परमेश्वर लग, आओर परमेश्वर हमरा भाय आरके सबके बचा लेलकै आओर पूरा फैमिली हमर चलि आयल है परमेश्वरमे। इहे गवाही छलै हमरा सब दीदी भायके। जय मसीह।